जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन पूर्णियासँ। हमरा सब एखन पूर्णियामे छी और पूर्णियाके एयरपोर्टसँ हमसब तुरन्त जे छै से किछु काल पूर्व एहिठामसँ एलहुँ हेँ और एयरपोर्टके जे वस्तु स्थिति छै तकरो देखेबाक हमरा सब कोशिश करब। कारण एहि दुआरे जे पूर्णिया एयरपोर्ट अपना सब जनैत छी दरभंगे एयरपोर्ट जेना ओ एयरबेस छै, तऽ एक साइड जे छै से एयरवेज स्टेशन छै और दोसर साइड अर्थात ग्वासी साइड जे छै से सिविल एनक्लेव बनेबाक बातचीत चलि रहल छै। हालाँकि 52 एकड़ और 18 डिसमिल जमीन जे छै से केंद्र सरकारके राज्य सरकार दऽ देलकै, तऽ तकरा बाद सिविल एनक्लेव बनेबाक और टर्मिनल बिल्डिंग बनेबाक जे काज छलै, जे रास्ता छलै, ओ प्रायः साफ भऽ गेलै और पूर्णिया एकटा नया विकासके रास्ता जोहि रहल छै, बाट जोहि रहल छै, ताकि रहल छै। एयरपोर्ट अयलाके बाद एहिठाम तमाम तरहक सर्वांगीण विकास हमरा सब कमसँ कम कहि सकै छियै जे एहि शहरके या मिथिलाके जे पूर्वी छोर छै ओहि छोरके हमरा सब सर्वांगीण विकास होइत देख सकैत छियै। एखन हमरा सङ्गे पैनोरमा ग्रुपके निदेशक संजीव मिश्र जी छथि, चूँकि एकटा प्रसिद्ध एहिठुनका उद्योगपति छथि आओर एहि शहरके विकासमे हिनकर एकटा अभूतपूर्व योगदान रहलनि हेँ, तऽ हिनकासँ हमसभ जानबाक कोशिश करब जे एयरपोर्ट अयलाके बाद एहिठुनका रियल इस्टेट, एहिठुनका जे एजुकेशन सेक्टर छै, जे हेल्थ सेक्टर छै, या फेर एहि शहरके विकासमे कतेक तेजी जे छै से देखल जेतै। बहुत बहुत स्वागत मिथिला मिररमे। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। एयरपोर्टके काज लगभग जे छै से बड़ा द्रुत गतिसँ आगाँ बढ़ि रहल छै। टर्मिनल बिल्डिंग बनेबाक जे तैयारी छै से सब चलि रहल छै। जमीनवला जे मामला छलै ओ सलटा गेलै। तऽ एयरपोर्ट अयलाके बाद पूर्णियाके कतेक तेजीसँ जे छै से विकसित होइत देख रहल छियै? देखियौ, एयरपोर्ट अयलाके बाद पूर्णियाके साथ साथ पूर्णियासँ सटल जते भी जिला छै, चाहे ओ अररिया जिला हुए, सुपौल जिला हुए, किशनगंज, कटिहार, नवगछिया, भागलपुर, सभक इवेन कि अहाँ जब मनिहारी पुल तैयार भए जेतै तऽ झारखण्डके भी बहुत पैघ बेनिफिट हेलै जा रहल छै। एहि दुआरे कि अहाँके कनेक्टिविटी बहुत मायने राखै छै कोइ भी जगहमे, इंफ्राके डेवलपमेंटमे, रियल एस्टेटमे, हेल्थमे, एजुकेशनमे, इवेन अहाँके होटल इंडस्ट्रीमे। तऽ एयरपोर्टके वजहसँ ही शहरके बहुत बेसी डेवलपमेंट होइ छै। ओना रेल भी बहुत मायना राखै छै, तऽ रेलवे हमर सबके कटिहार बगलमे तऽ बहुत असुविधा नहि होइ छै। 20-25 मिनट, मैक्सिमम आधा घंटामे कटिहार हमरा सब पहुँच जाइ छियै। तऽ एयरपोर्ट अयलाके बाद नहि सिर्फ ट्रैवलिंगमे, ट्रैवलिंगके अलावा जेना हमरा सब कोनो कम्पनीसँ बात करै छियै कि हम लोग चाह रहे हैं कि यहाँ आप आएँ, तऽ हुनकर सब एकेटा कहना छै एयरपोर्ट, एयर कनेक्टिविटी छै कि नहि छै। चूँकि कोइ भी कॉर्पोरेट आयत तऽ ओकरा तऽ अहाँ बहुत बढ़िआँ कनेक्टिविटी चाही, चूँकि माल भेजैके लेल, शिपमेंटके लेल या अहाँके कोइ भी कंसाइनमेंट हेतै तऽ बिना एयरपोर्टके जेना मानि लिअ। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, तऽ एयरपोर्टके पैघ भूमिका छै। आओर जे भी अहाँ लैंडके अभी चर्चा करलियै, लैंड 2 बेरमे एक्वायर भेलै। एक बारमे रनवे वगैरह रेडी भए गेल रहै, फेर एयरपोर्टके तरफसँ रहै कि भाइ डिफेंसके रास्ता छी, ई रास्ता हम नहि देब अहाँके। आओर वाजिब भी छियै कि अहाँके डिफेंस रास्ता नहि देत। तऽ ओकर लेल एंट्री एग्जिट टर्मिनलके लेल जे जमीन चाही रहै, ओहो जमीन लैंड एक्वायर भए गेलैए। आओर रास्ताके लेल बिजली, पानि, जते भी व्यवस्था छै, बिहार सरकार अभी एम ओ यू भी साइन भए गेलैए। ई सारा जते भी हर्डल्स रहै, सारा हर्डल्स क्लियर भए गेलैए। बहुत जल्द बिल्डिंग बनि करके हमरा लागैए कि ई बहुत जल्दी 2023 लास्ट, 2024मे ई एयरपोर्ट अहाँके स्टार्ट भए जायत दरभंगाके तर्ज पर। जेनाकि बहुत बढ़िआँ कहलहुँ हेँ जे चाहे कोनो बड़का उद्योगपति होइ या फेर नहि, कोनो शिपमेंटके अगर हमरा सब बात करी, खास कऽ कार्गो बेस अगर शिपमेंटके हमसब बात करी, तऽ ओहिमे हवाई कनेक्टिविटीके हैब बहुत आवश्यक छै। पूर्णिया डेवलप कऽ रहल छै, खास कऽ रियल इस्टेटमे जाहि तरहे जे क्रान्ति अहाँ आनलियै, अहाँके बाद एहिठाम बहुत रास आओर अलग अलग जे छै सर्विस प्रोवाइडर सब छै, तऽ कतेक पैघ जे छै से रियल इस्टेटके हमरा सब बिजनेस होइत देख रहल छी? कारण जब पूर्णिया एते डेवलप भऽ रहल छै तऽ ई देखा देखी फेर बगलमे ओहि कात कटिहार छै, एहि कात अररिया छै, फेर आगाँ जाइत दरभंगा से एकटा हब बनि रहल छै, बहुत रास प्लेयर ओहिठाम मार्केटमे आबि रहल छै। तऽ रियल इस्टेट एहि शहरके जे छै से कतेक पैघ जी डी पी बनऽ जा रहल छै या बना रहल छै? देखियौ, सिर्फ एहिठाम नहि, कोइ भी जगहमे, चाहे अहाँ पटना भी लए लियौ, तऽ आइ एम्प्लॉयमेंटके बात करबै तऽ अहाँ 30% एम्प्लॉयमेंट पटनामे रियल एस्टेटमे छै। तऽ रियल एस्टेट चूँकि बहुत बल्कमे बिजनेस होइ छै, बहुत वॉल्यूममे बिजनेस होइ छै, देखैमे लागै छै कि इतनाके करोड़के कारोबार करि लेली, लेकिन प्रॉफिट हमरा सबके बहुत कम होइ छै। ओ बात ओकर छै कि गिट्टी, बालू, सरिया, सीमेंट, लेबर, मजदूर अहाँके पेंटर, प्लम्बर, इलेक्ट्रीशियन, बहुत ज्यादा रोजगारके सम्भावना होइ छै। एकर अलावा चूँकि वॉल्यूममे बिजनेस होइ छै तऽ टर्न ओवर होइ छै, तऽ ओहिमे सबके बेनिफिट छै। अहाँके शहरमे जते भी हमरा लागैए कमसँ कम हजारो लोग कम्पनीसँ जुड़िके डायरेक्ट इनडायरेक्ट रूपमे काम करि रहल छै, चाहे फैब्रिकेटर हुए कि मेसन हुए कि लेबर हुए या सप्लायर हुए, ईंटा बनबैवला हुए, फेर ईंटा जे बनबाबै छै ओकर फेर पथरीवला। तऽ एहि ढङ्गसँ अहाँ देखबै तऽ काफी एम्प्लॉयमेन्ट जेनरेट, टैक्सके बात करबै तऽ बहुत वॉल्यूममे टैक्स हमरा सब जमा करै छियै, सरकारके भी बहुत बेनिफिट छै। पब्लिक भी चाहै छै कि हम गाँवसँ निकलिके शहरमे घर ली आओर बच्चाके पढ़ाबैके वास्ते, मेडिकल सुविधाके वास्ते हर व्यक्ति आइ चाहै छै हमर शहरमे एक घर हुए। तऽ पूर्णियाके साथ साथ आसपासमे जते भी जिला छै, देखबै बाढ़िके बाद 2008के बाद अहाँके रियल एस्टेटमे बहुत भूचाल एलैए आओर हर व्यक्ति चाहै छै हम एक बीघा जमीनो बेचके, 10 कट्ठा जमीनो बेचके शहरमे एकटा छोट सनके घर ली। आओर हमरा सबके अन्दाज नहि रहै कि रियल एस्टेटके एते बड़ा पॉकेट साइज भए सकै पूर्णियामे। तऽ बहुत अच्छा छै बिजनेस अभी अहाँके फ्लोरिश कऽ रहल छै। इवन कि अहाँके अररिया पूर्णियाके सटल जे छै अहाँके अररिया फारिसगंज, ओहिठामसँ भी फोन आबै छै जे अहाँ पूर्णियामे बनेलहुँ यऽ ओकर, हँ, छोट साइज, लेकिन अहाँ बनाउ एहिठाम भी। मतलब डिमांड ओवरऑल हर जगह छोट शहरमे भी छै। तऽ रियल एस्टेटके बहुत पैघ भूमिका छै पूर्णियामे भी। अहाँ जाहि रोडपर देबै, देखबै कि 5 सालके अन्दरमे कि जे हमरा सब जेना हॉस्पिटल बनेलियै, मार्केट बनेलियै, तऽ लोग भी कोशिश करै छै कि जे हिसाबसँ मॉलमे सुविधा मिल रहल छै, हमर छोट सनके दुकानमे रिटेलमे भी सुविधा मिलै। तऽ बहुत बड़ा भूचाल आयल छै रियल एस्टेटके अभी पूर्णियामे। एयरपोर्ट दिस पुनः अबैत छी। चूँकि एयरपोर्ट एहि दुआरे जे एखन एहि शहरके लेल जे एकटा की कहि सकै छी कौतूहलताके विषय या एक्साइटमेन्टवला जे कोनो चीज छै, ताहिमे पूर्णियाके एयरपोर्ट छै। आओर खास कऽ उड़ान स्कीमके तहत दरभंगा आओर पूर्णिया दुनू एके बेर जे छै से आयल रहै। दुनूके राज्य सरकार जे छै से केन्द्र सरकार दुनू गोटा समन्वय कऽ कऽ एहि चीजके अनने रहै। आओर दरभंगा पूरा देश दुनिआँमे नाम कमा रहल छै। उड़ान स्कीममे नम्बर एक तऽ छैहे, आओर खास कऽ जे छओ टा कमाइवला, पाँच टा जे पूरा देश स्तरपर एयरपोर्ट छै जे जे एखन प्रॉफिटमे चलि रहल छै, ताहिमे निश्चित रूपसँ दरभंगा एकटा मतलब श्रेष्ठतम जगहपर छै। आओर हालाँकि जे उड़ान स्कीमके तहत जे एकटा एकरा सेटबैक कहि सकै छियै, जे कहियै जे कोनो कम्पनी बोली लगाबै छै, ओकर 3 साल तक ओ ओहि रूटपर दोसर केओ गोटा बोली नहि लगा सकैए, तऽ कनि मोनोपोली सेहो भऽ जाइ छै, जेकि एखन देख रहल छियै दरभंगासँ 30-30 हजारके एहि हिसाबसँ किराया भऽ रहल छै। तऽ ई चीज पूर्णियाके सेहो फेस करबाक छै। आओर जे नाम दरभंगा कमा रहल छै, कि पूर्णिया एयरपोर्ट ओहने तरहक ट्रैफिकिंग या फेर ओहने तरहक नाम कमा सकै छै? देखियौ, बिल्कुल, दरभंगामे तऽ एकटा रहै कि बगलमे पटना भी अहाँके हमरा लागै छै 2.5 घंटाके रास्तामे लगभग पटना छै, लेकिन एहिठाम एयर कनेक्टिविटी छेबे नहि करै। अहाँ एम्हर देखियौ, पहिले पटना रहै, पटना एखन आओर बागडोगरा। बागडोगराके स्थिति छै कि बहुत बेर फ्लाइट आबै छै आओर रिटर्न फेर दिल्ली चलि जाइ छै, या कलकत्तासँ आयल, रिटर्न दिल्ली चलि गेल। बहुत तरहके ट्रैफिक कंजेशन बहुत ज्यादा रहै छै, चूँकि डिफेंसके एयरपोर्ट छियै आओर ओहिठाम बारिश वगैरह भी बहुत ज्यादा होइ छै, बहुत ज्यादा होइ छै बारिश। आओर डिफेंसके लए करके मतलब हर हमेशा किछु ने किछु, किछु ने किछु दिक्कत आबैत रहै छै, तऽ यात्री भी बहुत ज्यादा परेशान भए जाइ छै। आओर दरभंगा लोग आबि प्रेफर करै छै, पूर्णियाके लोक, कि नहि कि आबि बागडोगरा आबैके कोशिश करै छै। तऽ अहाँके पूर्णियासँ सटल सात आठ जिला छै, जेना किशनगंज, अररिया, अहाँके कटिहार, भागलपुर, नौगछिया, मधेपुरा, ईसब आसपासके जते भी जिला छै। झारखण्डमे अभी जेना अहाँके पुल जब तैयार भए जेतै, झारखण्ड बहुत नजदीक भए जेतै। अहाँके बंगालके भी किछु जगह जेना दालकोला वगैरह, उम्हर प्रेफर नहि करतै, चाहतै कि इम्हर आबै। नेपालके लोकके भी बेनिफिट हेतै। तऽ नेपाल, बंगाल सहित बिहारके जते भी सात आठ जिला छै, अहाँके भागलपुरके भी बेनिफिट मिलतै एहिसँ। तऽ हर कोइ चाहै छै पूर्णियाके एयरपोर्ट जल्दसँ जल्द तैयार हुए, तभी हर व्यापारीके, हर वर्गके लोकके बेनिफिट मिलतै। अहाँ सब पूरा शहर जे छै से बहुत बढ़ि चढ़ि कऽ हिस्सा लेने छलैए एयरपोर्टके अनबाक लेल, बनेबाक लेल। तऽ अहाँके लागैए जे समवेतमे जे जे आवाज उठायल गेल रहै, जे सब गोटाके मेहनत छलैए, तकरे ई प्रतिफल छै जे सरकार, चाहे केन्द्र सरकार होइ या राज्य सरकार होइ, ओ कनेक तेजी अनलकै अपन प्रोसेसमे? देखियौ, हम बताबै छी एहिपर। तऽ काफी टाइमसँ पूर्णिया एयरपोर्ट बहुत पुराना एयरपोर्ट छै, आइके एयरपोर्ट नहि छियै। आओर ई अहाँके स्टार्ट भी भेल रहै, लेकिन छोटा प्लेन रहै। अहाँके जे कम्पनी बीट करलकै, सर्वाइव नहि कए सकलै, बन्द भए सकलै, चूँकि छोटा प्लेन रहै। डिमांड एहिठाम छै आओर हर कोइ, चाहे वो सामाजिक संगठन हुए, राजनीतिक संगठन हुए, धार्मिक संगठन हुए, डॉक्टर्स, इंजीनियर, आम आवाम, हर कोई व्यक्ति पूर्णियामे देखने हेबै। ट्विटर ट्रेंड कए कऽ हुए, किछु ने किछु एक्टिविटीमे हुए, लड़का लड़कीके शादी हुए तऽ एयरपोर्ट फॉर पूर्णिया, मतलब एहि ढङ्गके माँग, मतलब इसकुल कॉलेज यूनिवर्सिटी हर व्यक्तिके एकेटा डिमांड रहै। एकटा कैम्पेन चललै रहै आओर कंटिन्यू चलैत रहि गेलै। पूजा पाठ, मतलब हर गतिविधिमे अहाँ देखले हेबै कि एहिठामके पूर्णियाके आओर आसपासके लोकके बहुत पैघ योगदान रहै आओर योगदानके ई प्रतिफल जे छै से अहाँके सामने छै। सब आदमी एक्साइटेड छै कि जल्दी जल्दी एयरपोर्ट पूर्णिया आबै। अंतिम बात, अबैवला 5 सालमे ई शहरके कतऽ देख रहल छी? देखियौ, हम जब आयल रहियै एहिठाम काम करैके वास्ते, ओना पूर्णिया तऽ हम बहुत दिनसँ रहै छी, हम 2016मे काम शुरू करलियै। 7 सालमे पूर्णिया, हम 7 साल पहिले जब याद करै छियै तऽ लागै छै कि धीरे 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 मेट्रोके एकटा रूप लेल मतलब लए रहल छै पूर्णिया आओर 5 सालके बाद हम एकरा बहुत बड़ा शहरके रूपमे देख रहल छियै। चूँकि किछु चीज विजुलाइज कयल जाइ छै, किछु ड्रीम देखै छियै, जेना हमरा सब बिल्डिंग बनाबैसँ पहिले नक्शा बनाबै छियै, नक्शा पर बिल्डिंगके एक कल्पना करै छियै कि बिल्डिंग एहन बनतै आओर ओहिके आधारपर हमरा सब कमिटमेंट करै छियै कस्टमरसँ। तऽ 5 सालके बाद पूर्णिया एक बहुत पैघ शहरके रूपमे उभरतै, जे हमरा सब अपन आँखिसँ देख रहल छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके समय देबाक लेल आओर अहिना उत्तरोत्तर जे छै से प्रगति करैत रही आओर जे चीज अहाँ मिथिलाके पूबमे बैस कऽ देख रहल छियै तकरा चारू दिस पश्चिम, उत्तर, दक्षिण चारू दिस पसारी आओर अहिना जे छै से मिथिलाके निर्माणमे विनिर्माणमे जे छै से योगदान दैत रही। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत बहुत अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है संजीव मिश्र, जे रियल स्टेटमे जे एहिठुनका की कहि सकै छी जे मिथिलाके खास कऽ पूर्णिया जिलाके दिशा दशा बदलबाक जे छै से घर आङ्गन सजबाक संवरबाक जे काज कऽ रहल छथि, अद्भुत काज कऽ रहल छथि। आओर निश्चित रूपसँ जहन कोनो जगहके बेस बनैत छै, कुर्सी अगर मजबूत रहै छै तऽ ओकर ऊपरका मकान जे छै से निश्चित रूपसँ मजबूत हेबे टा करै छै। तऽ ईसब एखन पूर्णिया शहरके बेस बनेबामे लागल छथि आओर अबैवला 2, 4, 5 सालमे निश्चित रूपसँ जे छै से एकटा समृद्ध मकानके रूपमे एहि जिलाके हमरा सब जरूर देखबै। एकटा जिला मजबूत हेतै तऽ मिथिला समृद्ध हेतै आओर मिथिला समृद्ध हेतै तऽ मैथिल समृद्ध हेबे करता। फेर भेटै छी अगिला अंकमे, ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।